साथी सब, देखियौ हमरा साथमे के छै, रंगीला जी। और एकरा कुछ प्रॉब्लम है, ताहिके लागि हमरा लग आयल है। तऽ जी रंगीला जी, अहाँके प्रॉब्लम की छै? हमर प्रॉब्लम, केकरो नंबर भी दै छी ने हम अपन, तऽ हमरा इमो नंबर ज्वाइन भऽ जाए। हम ई नहि चाहै छी हमरा केकरो इमो नंबर आबै पर नंबर देबो करी। तऽ ई प्रॉब्लमसँ हम बहुते परेशान छी। साथी सब, एकर समस्या ई छै, जब ई मोबाइल नंबर अपन केकरो दोसर आदमीके दै छै, तऽ ओ आदमी अपना मोबाइलमे नंबर सेव कऽ लै छै आओर सेव करिते मात्र ओकर ईमो आईडी एकरा ईमोमे चलि अबै छै। तऽ रंगीला जी, आउ, अहाँके देखाबै छी। जब अहाँके मोबाइल नंबर कोइ लैयो लेतै, ओ अपना मोबाइलमे सेव करतै, फिर भी ओकर ईमो आईडी अहाँके ईमोमे नहि अतै। ओहिके लागि की करऽ पड़तै, अहाँके पता हव? नहि। सबसे पहिले अपना ईमो आईडी पर चलि आयब और ऊपरी प्रोफाइल पर क्लिक करबै। ओहिके बाद सिक्योरिटी एंड प्राइवेसी में क्लिक करबै। ओहिके बाद नीचा स्क्रॉल डाउन करबै और एहि लिखल कथी छै, मेथड फॉर एडिंग मी, एहि पर क्लिक करबै। फोन नंबर पर क्लिक करबै। और साथी सब, देखियौ, डिफॉल्ट सेटिंग लागल रहै छै ऐड मी डायरेक्टली। यदि अहाँके ऐड मी डायरेक्टली में जब तक ई टिक लागल रहतै, तब तक अहाँ केकरो मोबाइल नंबर देबै, ओ अपना मोबाइलमे सेव करतै, तऽ ओकर ईमो आईडी अहाँके ईमोमे डायरेक्टे चलि अतै। आओर अहाँ चाहै छी कि मोबाइल नंबर कोइ लेबो करे, तैयो ओकर ईमो आईडी अहाँमे नहि आबै, तऽ ओहिके लागि not allowed पर टिक लगाबऽ पड़तै। ओहिके बाद अहाँ केकरो मोबाइल नंबर दियौ, ओ अपना मोबाइलमे सेव करतै, फिर भी ओकर ईमो अहाँके ईमोमे नहि अतै। आ बात बुझलियै ने? ओके, thank U. चलू, रंगीला जीके प्रॉब्लम सॉल्व भऽ गेलै। आओर साथी सब, अहूँ सबके ई प्रॉब्लम छलै होइत, समस्या रहलै होइत, आओर अहूँ सबके प्रॉब्लम ठीक भऽ गेल, तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। ल, thank you so much.